बुढ़बा रुक, बर्तन धुआ गेलै? हाँ कनिया, सबटा धोइ देलियौ। अरे एते दिन से बुढ़बा बर्तन धोइ छै, अभी तक साफ से बर्तन तोरा नहीं होइ छौ धोइल। अच्छा सुन, कपड़ा धोलही? ना, जाइ छी हम धो देबऽ। रे बुढ़बा, तोरा बुते एक भोर से अभी तक हमर कपड़ा नहीं भेलो धोल। अब तू ही बता तो हम कथी पहन के जेबे साँझ में घूमे ले? बाज ने रे बुढ़बा, मुंह में कथी छो? आयो भैया, एकटा तोरा कनिया छ कि हमरो कनिया छै? हरदम मारैत रहै छ, गरियाबैत रहै छ, सबटा काम तऽ बुढ़बे से करबै छ। खाली मोगी आ जका देखैत रहै छ, अपना कनिया के तू हटि नहि सकै छ। इएह पर जे कुछो कहि देबह तकर बाद छोट भाई हुआ के उल्टा सुल्टा कहैया, सबटा गलती तू हमरे कहबह। हाँ बौआ, तू ठीके कहै छी। एकरा जे नहि कुछ कहै छै ने तऽ मन बढ़ल जाइ छै। अरे हम तऽ कहलियै जे घर में महिला के इज्जत देला से सुख शांति रहै छै, लेकिन ई तऽ जेना जेना नैहरा में माय के देख के आयल छै ने, तेना तेना करै छै। ई हे, कहि दै छी, माय पर नहि जाउ, नहि तऽ टिक पकड़ के ठीक कऽ देब। आइ गे, तू हमरा से मुंह लगेबही? मुंह की, ज्यादा दिमाग खराब कली ना तऽ पिटबो करब। आइ गे, तू हमरा पिटबी? अब देखी तोहर कोन बाप बचबै लए अबै छौ। भैया, तोर दिमाग खराब भऽ गेल छ? आब पिटला से कथी हेतऽ? पहिले से तो तू हटला ने, आब हटे छह। सुन, एकरा भाई के फोन लगाब और एकरा भाई के बजाब, उहे कोनो न कोनो जोगाड़ जरूर लगेते। सुन, इले भाई के फोन लगा, तुरंत बजा, नहीं तब पिटते पिटते मारिए देबो। ले पकड़। अच्छा, आबि गेलै ने छोटका भाई के बात में? ओकरा बात में आबि के हमरा मारबै? कनी मारि के देखियौ तऽ। कथी? हम एकरा बात पर उड़ल जाइ छियै कि हम आन्हर छियै? हमरा सुझाइ नहि दै छै कि जे तू हमरा बाप के केना पीटै छी? तोरा जे छोड़ने जाइ छियौ ने तऽ तू कपार पर चढ़ल जाइ छै। जल्दी फोन कर अपना भाई के आ जल्दी बजा। अच्छा, कहै छै ने भाई के अबै ले, तऽ अहाँके अंदाजा नहीं है हमर भाई कते धनिक छै। आ आबऽ दियौ पहिले ओकरा। बेसी जे ई बीच में लबर लबर करे, पहिले एकरे पीट बेबै तब एहि बुढ़बा के। हेलो भैया, कनी तू जल्दी आबऽ तऽ, तोहर पाहुन आ एकर भाई आ बाप हमरा मिल के बड मारि मारल यऽ। अरे कहलियऽ ने जल्दी आबऽ तऽ जल्दी आबऽ। ई सबटा झगड़ा के जड़ि ई बुढ़बे छै। आबऽ दही पहिले, एकरे कुटबेबै। ई मरि जेतै ने तऽ हमरो जान के हल्लुक भऽ जायत। हाँ हाँ, बुला अपना भाई के, कहिए हमरा दुनू बाप के मारि देतो आ तब तू खुला से खइहे। हाँ हाँ, सबसे बुड़बक तऽ माइये बाप होइ छै कि ने, जे सब किछु कऽ के एतेटा के बना दै छै। हाँ, तू ठीके कहै छी। एकरा खातिर तऽ और हमर बाप खराब भऽ गेल छै। आबऽ दही, देखै छियौ की करै छौ हमरा हमरा बाबूजी के। बाबूजी प्रणाम। खुश रह बेटा। हाँ बहन, बाज, की परेशानी छौ? क्या बजलियै एते अर्जेंट में? देखा भैया, जते ई घर में झगड़ा होइ छै ने, सब ई बुढ़वा के चलते होइ छै और ई बीच में लबर लबर हरदम करैत रहै छै। एगो ई छै जे अपना भाई आ बाप के बात पर उड़ैत रहै छै। आइ गे, हमरा सामने में एते बजै छी तऽ हमरा पड़ोस में तू की करते भी? पूरा इज्जत तू हमरा माइक में मिला देले। की संस्कार देने रहियो आ तऽ तू की करही? अगै, तू तऽ गांव समाज में पूरा नाम बुरा देले। लोग की कहते जे अपना बहन के की संस्कार देने है? आइ गे, तोरा हम की कहने रहियो जे तू अपना ससुर के बाप मानबी तब तोरा बेटी मानतू। तू कही तऽ माथा पर हाथ दके कि ससुर के बाप तू मानलिही? नहीं, हम कहियो ने बाप मानले। ई हमरा बेटी मानलकै जे हम एकरा बाप मानियै? अच्छा सुन, आप तोहर मर्जी, बाप मान कि नहीं मान, जे करे के छौ से कर, लेकिन आइ के बाद हमरा फोन नहीं करिया से कहि दै छियौ, नहीं तऽ भुला जेबो कि कोनो हमर बहिनो रहे। मेहमान, हमरा माफ कर दिया, हम एहन संस्कार नहीं देने रहिए। अहाँ जना राखे के तना राखू, मारि के या पीट के, हम कुछ नहीं बाजब, हम जाइ छी। बड तोरा अपना भाई पर घमंड रहो, टूटि गेलो घमंड। अरे सीख अपना भाई से कुछ, उ कते संस्कारी छै आ तू केहन कुलटा छै कुलटा। अपना भाई से हमरा सबके पिटबबै छलै तऽ कहती ने पीट कऽ चलि जैतौ। कान खोलि कऽ सुनि ले, अगर घर में रहे के छौ तऽ आइ से जे हम कहबो से तू करबही, नहीं तऽ तू अपन नैहरा चलि जो। और हाँ, तोरा चलते हम अपना बाप और भाई के अलग नहीं कऽ सकै छियै।